जितिया पाबनि बड़ भारी, धियापुताके ठोकि सुतेलनि, अपने खेलनि भरि थारी। ई सही आब बात होइ छै जे आब बच्चा सब नहि उठै छै आओर बच्चा सब सुतले रहै छै। मिठाइ कनि प्रसादमे दै छियै तऽ मुँहमे दऽ देलहुँ, खा लेलक। ओ सुतल रहल, उठल नहि, आर अपना खाय पड़ै छै। पाबनि रहै छै तऽ ओठगन करऽ पड़ै छै। आ पहिले करै छलै, बच्चा सब रहै छलैए, सब उठि उठि कऽ सब खेलक, तकर बाद माय सब खेलक। लेकिन ई कहावत आब सत्य भऽ गेलै जे पहिले बाजल छलैए। बहुत बात सब सत्य भऽ गेलै। धियापुता सुतल रहै छै आ माय पाबनि करऽ के रहै छै तऽ खा लै छै जितिया पाबनिके। तऽ केहन लागल ईसब, लाइक सब्सक्राइब करैत रहबै।